जाइ छी आब अङ्गना, कखन कहाँ निकललियै, देखै छियै की केलकै नहि केलकै। गै दाइ, गै दाइ, देखियौ, कहिते छलियै, हम कहिते छलियै, हमरा अङ्गनाके लीला देखै जइयौ, देखै जइयौ हमरा अङ्गनाके लीला। एहि मौगी सबके 100 दिन कहलहुँ हँ जे लोक दूटा झाड़ू एकठमा नहि रखैया आ दक्षिण मुँहे लोक नहि रखैया, से एना कऽ नहि ई सब मोजर करैया। हँ, एक भोरो पाछी वाली राबि सब बना के गेलै, मसुरी खेसारी सबटा बना के गेलै आ ओ गुड़चाला एतऽ राखल छै। केओ जे उठा कऽ रखतै तऽ हमरा घरमे लगै छै जे केओ छै? घरे घरे सबटा सुतल छै। हँ, ई देखू, एक भोर ई माँड़ पसल, ई कप गिलास उठा कऽ जे रखतै तऽ हाथ नहि रहतै। हैं, एहन एहन लीला देखने रहियै? कोन कुल खानदानक एलै जकरा किछु सिखाइएके नहि पठेलकै? हैं, मंडिलसँ एलहुँ, जखनी एतऽ छाहरि गेल छलै तऽ मंडिलसँ एलहुँ से वएह लोटा फुलडाली ओतऽ राखल छै। आ एकरा छोड़बै नहि। यै बहिन दाइ, कनि एम्हर आबथु तऽ, आबथु ने, आबथु ने, एगो चीज देखबै छियनि। आइ आइ हम घरे घरे सुतनाइ निकालि देबै। हमर बेटा अबै छै, हैया पहिले 2 गोटासँ थूक दिया दै छियै आ हमर बेटा अबै छै तऽ आइ 6 किलो आइ भऽ कऽ रहतै। एहनो एहनो लीला होइ छै? हैं, लाख दिन कह मोजरे नहि करब। रुको, आइ आइ रुको, मोगिए सब, तोरा सब आइ देखबै छियै। हमर हमर बेटा एते ऑफिस से, आइ हम सबसे पहिले हम इएह समाद कहबै, हम इएह समाद कहबै। तऽ अपन मिथिलामे कोनो सीमा सरहद लेल झगड़ा नहि होइ छै, एहिना फनी हँसै लेल बनेलहुँ। तऽ चलू, अहाँ सबके केहन लागल ई वीडियो, अपन अपन कमेंट जरूर करब। बस एहिना फनीके लेल बनेलहुँ। अपना मिथिलामे साउस पुतोहुके जे रिलेशन छै से मतलब ओहिमे कोनो गैर पेन नहि रहै छै, जड़ि छिप नहि रहै छै, बस इएह छोट मोट बात परमे भऽ जाइ छै। तऽ आगू अहाँ सबके एहिपर की कहब अछि? अहाँ सब आस पड़ोस एहन देखै छियै कि? हमरा एहि तरहक मैसेज आयल तऽ हम बनेलहुँ। हम बहुत जल्दी मिलै छी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम। कनिया यै नहि छै घरमे, लगैए भनसा घरमे छै। हे, इएह लोटा छियै? हँ, कहै छलै जे माय 81 जग ओहिमे बँटलक हन। देखियै केहन लोटा माय बँटलकै हन। गै माय, ई लोटा छै कि लोटकी छियै? एकरे एते बड़नेका करै छलै हन। हमर माय एना लोटा बँटलक हन, एना 81 जग केलक हन, एना भोज केलक हन। कहू तऽ, एक तरहथियो नहि एना कऽ भरै छै। हम लोटा बँटने छलहुँ हेँ, भरि गामक लोक देख कऽ छकित भऽ गेल रहए। हमरा तऽ कतेक ने लोटा आयल रहै, सर कुटुम से लऽ कऽ कतेक ने बँटने रहियै। गाय उसरगलहुँ की नहि दान केलहुँ। कहै छै जे सैंक राज महाराज, बेटा राज मुँह तक्की। अपना राजपाटमे अपन कऽ लेलहुँ, लेकिन हम तऽ कहबै, हम तऽ कहबै जे यै, ओकरे ओते बड़नेका करै छलहुँ हन, ई लोटा छियै कि लोटकी छियै? तऽ इएह बात होइ छै अपना मिथिलामे जे हरेक छोट बात पर साउस पुतोहुके जे अगर नोक झोंक भऽ जाइ छै तऽ ई चीज नहि हेबाक चाही जे अहाँ की केलहुँ कि हुनका नैहरमे की केलकै। ककरो अपन नैहर बहुत प्रिय रहै छै। अहाँ फुलही बँटलहुँ, केओ पितरिये बँटथिन, केओ स्टीले बँटथिन। तऽ मतलब हमर ई कहैके अछि जे जिनका जे भगवती देने छथि ओ अपन सामर्थ्य पर करै छै। अहाँके ओ पुतोहु अहाँ घरके लक्ष्मी छथि, हुनकासँ अहाँके जीवन जुड़ल यऽ आ साउसेके पुतोहुके बेसी जरूरत छै, नियम तऽ हमरा जे लागैए। ओना दुनू बराबरे छै, एकटा गार्जियनके तौर पर एकटा साउसोके रहबाक चाही, लेकिन बस इएह सब अगर मतभेद नहि होइ ने तऽ बेटी आ पुतोहुमे कोनो अन्तर नहि छै। तऽ हम जे भी अहाँ सबके देखा रहल छी से कतहु ने कतहुसँ हमरा फोन आबैए जे दीदी एहिपर बनाबियौ, तैँ हम बनबै छी। ई कोनो झूठ बात नहि छै, एकदम सच छी। तऽ हम वएह सच अहाँ सबके देखबै छी जे अखनो अपन मिथिलामे एहि तरहके बात होइए, तऽ सएह हम देखेलहुँ। आ अहाँ सब एहि तरहके बात देखै छी कि नहि देखै छी, से अहाँ सब जरूर कमेंट करब। आ एना नहि हेबाक चाही। नहि, हमसब तऽ एकदम कमर कसि लेने छी जे नहि, हमसब एहिके घोर विरोध करै छी जे नहि, जिनका जे इच्छा भेलै से सब स्वतंत्र छथिन आओर कखनो पुतोहुके नैहरके बुराइ नहि करबाक चाही। अहाँ बेटी पुतोहुके एक नजरिसँ देखियौ, अहाँके सुखे सुख हैत। तऽ हम मिलै छी अगिला वीडियोमे बहुत जल्दी, ताबत तक सबगोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।